एना कतऽ जाइ छै चोरी चाचर में? एना कतऽ बैठ के शान्त ठिना कतौ हम यहाँ से बात करै लए चाहै छियै। कते दिन से हम सोचै छियै जे यहाँ से कतौ से निचेन से बात करबै, लेकिन की करबै, हम बात नहि कए लै छियै। घर परिवार मे बात करबै। अरे बात है, चोरी चाचर में बात है छै बात वाली गे। तऽ कतऽ बात करबै यहाँ से अहाँ? बाजार में जैतियै, कोनो होटल में बैठतियै, कोनो पार्क में बैठतियै। ये होटल में जे बैठबै तऽ चारू साइड से लोक रहै छै, लोक आबै छै होटल में खाना खाय लए। लोग तोरा गिरे छौ? लोग गिरे नहि छै, अपन घर के बात दोसर गोरे सुनतै ने। तऽ अपन घर के बात एतऽ आबि कऽ करऽ पड़ै छै? हँ, हम कहलियै जे कोइ नहि सुनतै आ ताहि दुआरे हम अहाँके एतऽ लाबलू पकड़ि कऽ चलू। ओ क्या ने गेलियो, तोरा कोन वैज्ञानिक भगवान पढ़े है ना जो। हमे एते दिन से नहि चाहै छी जे हमर बात घरमे कोइ सुनै, कोइ बुझै, या तऽ टोल पड़ोसमे या तऽ कोइ, बुझलियै ने? अपना आरके हम एकटा घरके पुतोहुके संस्कारी पुतोहु कहै छै ने, हम से छियै आ सएह बनिके रहै लए चाहै छी। हम घरमे बर विवाद नहि कर, किछो नहि करै लए चाहै छी, ताहि दुआरे अहाँके एकान्तमे लाबलू। चलो तऽ यऽ बैठू। हँ तऽ के कहै छै तोरा घर परिवारमे विवाद करी कर? तऽ हमरा थाहे नहि भेटै छै। आ तऽ बैठू। अरे जूता खोले दे ने। बैठू। की कहै छै नहि कहै छै, एकरा तऽ हमरा थाहे नहि भेटै छै। यहाँके था कथी? यहाँके घरके कथीके टेंशन यऽ? खाइ छियै, जखनी भूख लगैए तखनी घर आबै छियै, खाइ छियै दुकर आ चलि जाइ छियै। फेरो भरि दिन कखनी एकदा रातिके फेर सुतै बखतमे 8-9 बजे रातिके आबै छियै। घरमे की होइ छै की नहि होइ छै से जानै छियै यहाँ? घरमे की होइ छै? घरमे तऽ सब चीज हम देखै छियै फैंटास्टिंग छै, सब हंसी खुशीमे छै। घरमे हमरा खायके कमी छै कि पियैके कमी छै कि ओढ़े के कमी छै कि बिछौना के कमी छै कि घर के कमी छै कि दाल के कमी छै कि चाउर के कमी छै? कथी कमी छै? बात के कमी छै। के बात कहै अहाँ का? माय बात कहै छै यहाँ के माय। ए जवान पर ताला लगा लिए से कह देलियो। हाँ हाँ, लगा लेने छियै, ताहि दुआरे तऽ अङ्गना घरमे किछो नहि बाजलै। इएह जे चिचिया जे छियै ने, की कहलियै अखनी, होटलमे बैठ के कतौ बैठती, होटलमे रेस्टोरेंटमे बैठ के तऽ ई बात सब तऽ हेतियै कयल अते जे हल्ला करै छियै, ताहि खातिर यहाँ कतऽ लाबलू हमे सुनसान ठाँवमे बैठ के कहै लए। हाँ तऽ ले, की कहै छियै कहियौ तऽ। यहाँके माय हमरा की की कहैए, कते झगड़ा लड़ाइ करैए से यहाँ देखली आबै छै हमे, से कने कहू तऽ हमरा। हम तऽ कहियो नहि देखलियै हमरा माय के तोरा से लड़ाइ करैत, बलसँ आगि उठबै छी। नहि, एकटा बात कहू, हमरा कते दिन आब बियाहे केला भेल, अखनी नया नया छै, हमरा कहै छै खेत पथार जो, ओते कऽ के भैंसी लगै छै, नहि कहियो एक चुरुक दूध हमरा आँखि देखै लए दै छै। भले हमही करै छियै सब किछन, लेकिन कहियो ने माय हमरा किछो छुबै लए दै छै, नहि किछो करै लए। कहै छै चौरी चाँचरमे जो काम काज करै। यहाँ तऽ घरमे रहै नहि छै, किछो बुझै नहि छियै। मर दूध नहि खाय लए दैया हमर माय? नहि, कहियो नहि, आ कते उलहन दै छै हमरा। हेगे घी ढारी, हेगे कथी ला आगि उठबै छै हमरा माय गे? गे हमर माय सन चिकन आ सुंदर है आ भीतरी के शुद्ध लोग दे दुनिया में कतौ ने माय देखलिए गे। हमरा माय के केना के आगि उठबै छी गे? तब कहै छै ई इएह छियै बेटा फिल्म, मायके अथी बेटे फिल्म छियै। मायके पछोरे पछोरे जे बेटा घुमैत रहै छै, महतारि जरो जहरो धए कऽ बेटाके मारि दै छै तब विश्वास नहि रंगल करै। भैया। हाँ। और एते नीक युगल जोड़ी कतऽ एलियै ने वन बाध वनमे? होइ छै हमरा आरके दुनू प्राणी कोनो गप एलियै ये, कहलियै नया नया जे कनि घुरा दै छियै अपन खेत आरू अपन पथार आरू आ एकांत ठाममे कनि दुनू प्राणीमे प्राइवेट गप सब छै। अखन भक्खर शादी के लिए जैतियै कतौ हनीमून मना, कतौ पोखरा, दार्जिलिंग, काठमांडू, तऽ कतऽ बाध वनमे अखन एलियै ये? नहि, हमर कनिया के बुझली ने, हाँ हाँ एकरा एकांत मन पड़ै छै रे। चल, हमरा कहलिए हम चलू ने, हमरा पैसा टका के कोनो कमी छै, बैठे छियै बड़का होटलमे। कहलकै नहि, हमरा होटल बड़का ओ फलना चिल्ला हमरा नहि पसन्द, एकांतमे चलू, एकांतमे अहाँसँ हमरा गप छै। आ घरे परिवार के ककरा घर परिवारमे नहि। ठीक छै, ठीक छै, ठीक। बोले स्कूल के नहीं बुआ या? जी जी जी, स्कूल जा रहल छी। ए, लियो जाओ। ई अपने गाम के मास्टर ओकर श्याम सुंदर के बेटा छी। हम कोनो गाम घुरल छी ओकरा चिन्हबै? मास्टरी करे छै, मास्टरी। तऽ मास्टरी करतै ने, ओकर घर परिवार नीक हेतै, से सब किछु नीक हेतै। अपन घरमे कथीके कमी छै? फिर भी अहाँके माय ओना करैए, हमरा ओते दुख तकलीफ दै छै, ओते झगड़ा झाँटी करै छै। माय तऽ माय करैए, अहाँके भैया करैए, अहाँके भौजी करैए। घरमे अहाँके भै भौजीके बात अहाँके भैया सब करैए, यहाँ हमर एकोटा कहल करै छियै? आ तोहर कहल की नहि करै छौ? आ तखनी ओतऽ बाजार ओतऽ तऽ गामे से जे कहली एतऽ आबले एतऽ एलियै ने कहल नहि भेलै ई बात करै छै यार हमरा माय के आग नहीं उठा से कह दियो नहि उठबै छै, एते हल्ला नहि करू, बुझलियै ने? हम संस्कारी घर के छियै, संस्कारी पुतोह बनि के आयल छियै, तऽ हमरा वएह रहऽ दिअ। हमरा नटीन बनै पर मजबूर नहि करू, हम से कहि दै छी अहाँके। तऽ अहाँके कहै छी हमर नटीन बनू, अहाँके कहै छी हम संस्कारी बनू, बुधियार बनू, माय बाप के सेवा करू, जे 10 टा गाम के लोग कहते रामलाल के बहुरिया बड़ा टैलेंटिन छै। हमर घरमे हमर माय हमर पुतोह सबके केना के राखने छै, यहाँ देखै छियै? आँय, लेकिन यहाँके माय कखन तो लोक नहि कहैया हमरा। तऽ ई बात सब तोरा घरे में सब दूध बेच ले यहाँके माय। हाँ तऽ दूध बेच लै छै, 2 टा टका होइ छै तब ने हम जाइ छियै कतौ तऽ मायके पैसा मांगे। नहि, अपना घरमे पैसा कौड़ीके धन सम्पत्तिके कमी छै। आइ चारि गो धिया पुता छै, तऽ दूध नहि बेचतै तऽ कथी हेतै? खाय पियै लए रहऽ देतै ने? अरे भाई, दूध बेच लै छै तऽ अथी के भैंस का खैर होइ छै, चोकर होइ छै, आ बुढ़िया कीन के आनै छै। हमरा तऽ कीनऽ नहि पड़ै छै ने। यहाँ फूस यहाँ बात सब करै ले तऽ आनलियै हमरा। घरमे कहियो नीक नुको तरकारी कीन के नहि दैया। तऽ तरकारी नहि कीन के दै, छुछे खाइ छै? खाइ छियै ने। बाप रे गे, डेढ़ हन बेदरा है गे, कथी ले डेढ़ है जी हमरा माय के के? ओनंग ओनंग करत ने तऽ हम नहि रहब यहाँके घरमे, हम चलि जेबै अपन नैहरा। नहि रे जाय एलियै तऽ हमरा संगे बियाह कए देलकौ नहि रे जाय ला। हम मायके कहने छलियै, हम अपन मायके सब किछु, माय हमरा बहुते दुख तकलीफ दै छै, हम नहि रहबौ एतऽ। तऽ माइये घरमे रहबी? कहलकै एक दाइ मेजमान के कही समझा बुझा के असगरमे बैठा के, नहि बात मानतो तब हम कहबै ओकरा। अहाँ टेंशन नहि लिअ, बुझलियै? हम अपना मायके साँझमे कहबै। आ अहाँ जे टेंशन लेबै, एकटा बात कहू तऽ, अपना आरके जीवन संगनी छियै, अहाँके दुख हमर दुख, हमर दुख अहाँके दुख। एकटा बात कहू तऽ। से कहियो पूछै छियै जे हँ किछोके दुख तकलीफ होइए, हमर माय नीकसँ राखैए कि नहि राखैए? हम तऽ कहै छियै कनिया हमर नीके ठीके रहै देतै तऽ पुछबै की? आ हमरो अहाँ कहलियै एते दिन लऽ कऽ? घरमे नहि कहै छी, कहै छै कोइ सुनि लेतै तऽ कहतै कि नया नया एलै आ घरवलाके सिखबै लए चालू भऽ गेलै, भिन भाग करेतै। ई आइ काल्हिके गाम घर गाम घरमे केहन बात करै छै, कहै छै नया कनिया एलै, फुटबै मने भिन भाग करबै मने लागि गेलै। ताहि ना दुआरे अहाँ एक पैसा टेंशन नहि लिअ, हम परिवारके मिलेबै, मायके कहबै। अहाँ एक पैसा टेंशन नहि लिअ, हमर घर परिवारसँ सुन्दर रे दुनियामे ककरो घर परिवार नहि। हँ, हमहूँ नहि चाहै छियै जे भिन भाग होइ, सब जुट भए कऽ एकजुट भए कऽ एक अथी बनि कऽ रही, जे जाहिसँ अगाड़ी बढ़ी। सब गोरे एकजुटेमे अगाड़ी बढ़ै छै, घर फुटि जाइ छै तऽ नहि बढ़ै छै ने। कते बुझै छै गो, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। अहाँके हमर जोड़ी 7 जन्म तलिक रहते, हम अहाँ कहियो फूटि नहि सकै छी। आ घर परिवारके एहन सुन्दर बना कऽ रखबै, एहन सुन्दर बना कऽ रखबै जे गामके लोक प्रशंसा कहतै, कहतै रामलाल आ रामलाल के कनिया, रामलाल छै राम आ रामलाल के कनिया छै सीता। हाथी ला, अरे वाह, अरे वाह। चल। आँच मा लिअ, अरे बाप रे वाह। चल। गा हमर यहाँ बात कहै लए यहाँ कहत लाब, आब तऽ दोसर गोरे नहि सुनलकै। अहाँ हमरा दुइयो गोरे के बात भेलै ने यहाँ। एकरा कते बुधियार छै ग, एहने बुधियार होना छै। गलाम गलाम मिल गई बाबा, एहने कनिया होना चाहिए। भगवान, हे सूरज भगवान, हे पश्चिम के भगवान, उत्तर के भगवान, हमरा सब दिन ये बहुरिया दियो का। बाहर में जे किछो बजने रहती लोग सुनतिए ने। सुनतियै ने, कहतै कि देखिए अपन घर के उखाही बाहर में आबि के करै छै। बाप रे, कते बुझै छै। अहाँ चलू ने। ए हँ, चल छै जाते। अरे बाप रे।